दरभंगा जिलाके ई बहेड़ी थाना क्षेत्रके ई जगह छियै जे फेरसँ एक बेर बहेड़ी थाना क्षेत्र 8 साल बाद सुर्खीमे अछि, किएक तऽ 8 साल पहिले इंजीनियर मर्डर केस, जाहिमे सड़क निर्माण कंपनीके 2टा इंजीनियरके हत्या कऽ देल जाइ छनि आओर ओहि बेर सरकार सेहो हिल गेल छलथि ओहि हत्याकांडसँ, आओर फेर 8 साल बाद बहेड़ी थाना क्षेत्र एक बेर फेरसँ बड़का आतंकमे पड़ल अछि, कियाकि ट्रिपल मर्डर केस जे 22 तारीखके 4 बजे एतऽ जे घटनाके अंजाम देल जाइ छै से शोचनीय छै आओर विचार करऽवला छै कि अगर दिन दहाड़े एहि तरहसँ मुख्य सड़क पर गोलीबारी भऽ जेतै आओर एहि तरहसँ हत्याकांडके अंजाम देल जेतै तऽ जे स्थानीय लोकसभ छथि हुनकामे जे आतंक छनि तकरा सबके प्रशासन केना निजात दिएथिन। सबसँ बड़का बात छै कि लहरियासराय बहेड़ी पथ मुख्य सड़क छियै आओर ई छियै, आओर हम कहबनि कि कनि सहयोगीके एम्हर कैमरा पैन कऽ कऽ देखाबथि जे क्राइम स्पॉट छै। आओर सवाल इहो उठैत छै, अगर क्राइम स्पॉट छै तऽ प्रशासन द्वारा एखन तक कनिको घेराबंदी एतऽ किया नहि कयल गेल छै या कोनो तरहक इंडिकेशन किया नहि देल गेल छै कि ठीक 6 दिन पहिले 22 तारीखके 4 बजे एतऽ अंधाधुन फायरिंग होइ छै। पुलिसके अनुसार 60 राउंड गोली चलै छै आओर ओहिमे 3 गोटेके मृत्यु होइ छनि। 3 गोटे जे 1 गोटे स्पॉट मर्डर भऽ जाइ छथि आओर 2 गोटा हॉस्पिटलमे अपन दम तोड़ि दै छथि। आओर सबसँ सोचऽवला बात ई छै कि एहि केसमे कनि ट्विस्ट छै। ई जे मर्डर छै ताहिमे कनि ट्विस्ट एहि दुआरे आबि रहल छै कि स्थानीय लोकके अनुसार आओर जे मृत्यु जिनकर भेलनि हेँ अनिल सिंह, हुनकर बेटाके अनुसार जे ड्राइवर छलथि हेँ कुंदन सिंह, हुनका कनिको खरोचो तक नहि आयल छनि। ओ DMCH मे जरूर छथि, इलाज हुनकर चलि रहल छनि, मुदा पुलिसके कहब छनि कि 60 राउंड गोली चललै लेकिन एकोटा गोली ड्राइवरके नहि लगलनि। बाकी 3 गोटेके बहुत रास गोली लगलनि आओर तीनूके मृत्यु भऽ जाइ छनि ओहि हत्याकांडमे, जाहिमे एकटाके स्पॉट पर बतेबे केलहुँ हँ कि 1 गोटेके स्पॉट पर 2 गोटाके अस्पताल पहुँचैत पहुँचैत अस्पतालमे मृत्यु भऽ जाइत छनि। लेकिन सोचऽवला बात ई छै कि प्रशासन की कऽ रहल छथि। हर जगह बोर्ड पर ई लिखल देखाइत छै स्लोगनमे कि दरभंगा पुलिस अहाँके संग अछि, 24 घंटा संग अछि। तऽ आखिर दरभंगा पुलिस कतऽ छथि, प्रशासन कतऽ काज कऽ रहल छथि? अगर लोकमे ई आतंक रहतै कि चलैत फिरैत हमरा रास्ता पर केओ गोली मारि देत। आओर सबसँ बड़का बात छै प्रशासन द्वारा इहो बात उठायल जा रहल छनि कि अनिल सिंह के जे छै से आपराधिक इतिहास रहलनि हेँ। कोनो बात नहि, भऽ सकैत छनि कि अनिल सिंह अपराधसँ जुड़ल होथि, भऽ सकैत छनि कि हुनका पर बहुत रास FIR छलनि हेँ। तऽ इहो प्रश्न चिन्ह फेरसँ प्रशासने पर उठैत छनि कि अगर 14टा हुनका सबके अनुसार जे प्रेस विज्ञप्ति देल गेलै ताहिमे 14टा केस हुनकर नाम पर देखायल जा रहल छनि, जे 14टा 14 नंबरमे 1 2 सीरियल नंबर कऽ कऽ 14 नंबर तक हुनकर जे डिटेल्स छनि से देल गेलनि हेँ, जे अनिल सिंह के इतिहास छनि, आपराधिक इतिहास छनि। तऽ आखिर पुलिस की कऽ रहल छलथि? प्रशासन हुनका किया बाहर खुल्ला छोड़ने छलखिन? अगर एतेक रास अपराधसँ ओ जुड़ल छलथि हेँ तऽ आखिर प्रशासन की कऽ रहल छलथि? आओर हुनकर मरलाके बाद हुनकर ओ इतिहास किया खंगालल जा रहल छनि? की अपन नाकामीके छुपा रहल छथि प्रशासन? हमरा तऽ इएह लागि रहल अछि कि अपन नाकामीके छुपाबऽ लए हुनकर आपराधिक इतिहासके सामने आनल जा रहल छै, ताकि आइ प्रशासन पर कोनो प्रश्न चिन्ह नहि लागनि या प्रशासनसँ बेसी सवाल नहि कयल जाय जानि आओर ई केस जे छै, जे ट्रिपल मर्डर केस छै, से वीक पड़ि जाय। लेकिन बात एतऽ नहि उठै छै, मीडिया छै आओर सवाल उठबे करतै। लोक ई सवाल कऽ रहल छथि आओर हमसब बार बार ई सवाल करबनि जे आपराधिक इतिहासके नहि देखल जाय, एखन जे अपराध भेलैए तकरा देखल जाय। ट्रिपल मर्डर केस छै, 3-3 गोटेके एहिमे जान गेलनि हेँ, मनीष सिंह, अनिल सिंह, मुन्ना सिंह, जे कि अनिल सिंहके गार्ड छलथि हेँ। तऽ आखिरकार अगर अनिल सिंहके आपराधिक इतिहास छलनि तऽ ओहि मनीष सिंहके की कसूर छलनि या फेर ओहि मुन्ना सिंहके की कसूर छलनि जे हुनकर सबके जान दिन दहाड़े एहि रोड पर जाइत छनि? आओर बस किछु नहि, ओसब एकटा पारिवारिक कोनो समारोहमे जाइत रहथि या कोनो कतहु जे छै से वैवाहिक कोनो समारोहमे ओसब सम्मिलित होइ लए 3 गोटे जाइ छलथि हेँ, ड्राइवर सहित 4 गोटे। ताहिमे पुलिसके अनुसार, प्रशासनके अनुसार 6टा 5-6टा बाइक आबैत छै जाहिपर 8 से 10 गोटे सवार रहै छथि आओर अंधाधुन फायरिंगमे 3 गोटेके मृत्यु होइत छनि, जाहिमे कहबे केलहुँ हँ कि स्पॉट पर 1 गोटे आओर 2 गोटा अस्पताल पहुँच कऽ अपन दम तोड़ै छथि। आओर जे ड्राइवर छथि हुनका खरोचो नहि आयल छनि, ओ इलाजरत छथि आओर पुलिसके अनुसार हुनका गिरफ्तार कऽ लेल गेलनि हेँ। लेकिन जखन हमसब अनिल सिंहके बेटासँ बात करै छी तऽ हुनका अनुसारे ओ DMCH मे एखनो छथि। ओ जखन अपन लोकके पठबै छथिन तऽ ड्राइवर ओतहि इलाज करबैत हुनका सबके भेटैत छनि। छनि। तऽ आखिर बात की चलि रहल छै या प्रशासन कतेक जाँच कऽ रहल छथि? एस I T के टीमके गठन सेहो भेलैए, लेकिन काज कतऽ भऽ रहल छै? आओर सबसँ बड़का बात छै कि हत्या कोनो काण्ड भेलाके बाद कतेक जाँच हेतै या फेर कतेक न्याय भेटतै, ई तऽ बादके बात छै, लेकिन प्रशासनके जे गश्तीके गाड़ी भोरसँ लऽ कऽ राति तक ई दावा करै छै जे हमसब सड़कपर गश्तीमे रहै छी, हमरा सब जे छै से प्रशासनके गाड़ी हमेशा घूमैत रहैत अछि एहन एहन इलाकामे, तऽ आखिर प्रशासनके ओ गश्तीके गाड़ी ओहि समयमे कतऽ छलै जखन 60 राउंड गोली चलैत छै आओर एतऽ ओतेक गोटापर गोली चलायल जाइ छनि आओर हुनका सबके मृत्यु होइ छनि? तऽ प्रशासन ओहि समयमे कतऽ गश्तीपर छलथि हे? आओर हमेशा ई देखल जाइ छै कि जखन स्पॉट रहै छै, जे क्राइम स्पॉट छै, ओहिपर प्रशासन बहुत देरीसँ पहुँचै छथि, जेकि थाना जे छै से बहुत दूर नहि रहै छै, लेकिन ताहिके बावजूद हुनका सबके जे ओतऽ रीचिंग टाइम रहै छनि से बहुत लेट रहै छनि। तऽ प्रशासनके जे लापरवाही छनि ओ हर केसमे देखल गेलैए, चाहे ओ 8 साल पहिले इंजीनियर मर्डर केसके बात करी, जाहिमे 2टा इंजीनियरके गोली मारल जाइ छनि, बहेड़ी थाना क्षेत्रेके ओ मामला छलैए जाहिमे सरकार तक हिल गेल रहथि, आओर फेर 8 साल बाद ओ 22 जून 2023 के बात करी, जाहिमे ट्रिपल मर्डर केस होइ छै, जाहिमे नगर निगमके कर्मचारी ओ छलथि हेँ, अनिल सिंह नगर निगमके कर्मचारी छलथि हेँ आओर ताहि सङ्गे प्रॉपर्टी डीलर सेहो छलथि हेँ। ई हुनकर व्यक्तिगत बात छनि कि ओ प्रोफेशनली की करैत छलथि, मगर ओ एकटा आम इंसान छलथि, आओर हमरा लागैत अछि कि एकटा आम इंसानके अगर ई आतंक रहतै जे हमरा चलैत फिरैत कतहु केओ गोली मारि देत आओर कतहु भी हम मारल जा सकैत छी, तऽ आम इंसान सब केना शान्तिमे रहतथि? जे जगह जे मधुबनी दरभंगा शान्तिके लेल जानल जाइ छलै, आओर हमरा लगैत अछि कि सिर्फ शान्तिए लेल कहल जाइ छलै कि मधुबनी दरभंगा सन जगह नहि होइ छै जतऽ लोक आरामसँ चैनसँ अमनसँ रहि सकै छल, लेकिन आइ जे वर्तमान स्थिति छै ताहिमे हमरा लगैत अछि कि मधुबनी दरभंगासँ बेसी हत्याकांड कतहु नहि भऽ रहल छै। अनारकोठी आओर निमैठी चौकके बीचमे मेनको पट्टी जगह छै जतऽ ई घटनाके अंजाम देल गेलै आओर ई घटना स्थल छै, लेकिन पुलिस द्वारा कोनो इंडिकेशन, कोनो तरहक एतऽ रिवनसँ कोनो एहन तरहक इंडिकेशन नहि देल गेल छै जे ठीक मात्र 6 दिन पहिले एहन तरहक घटनाके एतऽ अंजाम देल गेलै आ 60 राउंड अंधाधुन गोली चललै। आसपासके जे स्थानीय लोक सब छथि हुनको सबके कान तक आवाज गेलनि आओर सब आतंकमे छथि। कोशिश करै छी जे देख सकै छियै जे एतऽ सामनेमे घटनास्थलके ठीक सामनेमे गैरेज छै आओर ओतऽ ओतऽ जे छै से बालूके गद्दी सेहो छै। एहन नहि छै कि बहुत ज्यादा आरा मिल सेहो छै। हम कहि सकै छी कि बहुत ज्यादा सुनसान रास्ता या जगह नहि छै आओर बहुत बिजी रोड छै। देख सकै छियै कि हमसब जते कालमे रिपोर्ट कऽ रहल छी, अहाँके आसपास से सिर्फ गाड़ीके आता जाते आता याते जे छै से नजर आयल हैत, कियाकि बहुत गाड़ीके आवाजाहिए नजर आयल हैत, कियाकि बहुत बिजी रोड छै आओर लहेरियासराय बहेड़ी मुख्य सड़क छै, तऽ अपने अन्दाजा लगा सकै छियै कि कतेक संख्यामे एतऽ आवाजाही होइत हेतै गाड़ीके। आओर सामनेमे कहबे केलहुँ हेँ कि गैरेज छै, बालूके गद्दी छै, आरा मिल छै, एतऽ बहुत रास लोक छलथि, ताहिके बावजूद 4 बजे साँझमे जखन कि बहुत अन्धकार सेहो नहि रहल हेतै, बहुत रास लोक सेहो रहल हेता, तखन एहि तरहक घटनाके अंजाम देल जाइ छै, तऽ सोचि सकै छियै कि ओहि जे अपराधी सब छथि हुनका सबके कतेक ज्यादा स्ट्रॉन्ग रहै छनि माइंड। अपने एतुका स्थानीय लोक छियै? जी। तऽ सुनने रहियै ओहि दिन जे फायरिंग भेलै? तखन जी फायरिंग भेलै, आवाज भेलै, हमसब बाहर निकललियै, लेकिन ताहिके बाद जहन आवाज भेलै तऽ हमसब तऽ सब शटर गिरा कऽ, दुइए गो दोकाने छै तऽ हमसब शटर गिरा कऽ बन्द भेलियै। बन्द भेलाके बाद जहन गाड़ीके आवाज बन्द भेलै, ताहिके बाद जहन शटर खोलि कऽ बाहर निकललियै तऽ देखलियै जे गाड़ीपर गोली चलल रहै से गाड़ी आगू मुँहके चलि देलकै, चौक दिसके आगू मुँह बहेड़ीके तरफ, आगूके तरफ जी, इएह रास्ताके आगूके तरफ चलि देलकै। आओर आइ गाड़ी उम्हरे से आबि रहल छलै? लहरिया अहाँके लहेरियासराय दिस से आबि रहल छलै स्कॉर्पियो, या जे गाड़ी पर गोली चललै ओ लहेरियासराय दिस से अबै छलै। ड्राइवर के देखलियनि जे मने ड्राइवरो के गोली तोली लागल रहनि या फेर? ओते देखैके हमरा सबके मौका नहि भेलै। आवाज भेलै, हमसब शटर गिरा कऽ बन्द केलियै। ओहिके बाद जहन निकललियै तऽ देखलियै जे गाड़ी धीरे धीरे आगू मुँहे बढ़ै बीच छलै। मछली रोड पर रहै तऽ आगू मुँहे चौक पर जाकऽ बैंक लग गाड़ी रोकलकै, कपिल सिंह के ऑफिस लग, ईटा ऑफिस लग। अच्छा, मने गाड़ी चलि गेलै, अहाँ सब एलियै बाहर? लऽ कऽ चलि गेलै ड्राइवर, जहन ओ ठीक रहै तखन ने गाड़ी लऽ कऽ चलि गेलै। जी। तऽ सुनलियै अपने सब, ई अंदाजा लगायल जा सकै छै कि ड्राइवर स्वस्थ छलथि तैँ गाड़ी लऽ जा सकै छलथि। आओर ओहिसँ बड़का बात छै कि जखन हुनकर गाड़ीमे बैसल 3 गोटेके गोली लागि गेल छलनि तऽ अस्पताल दिस नहि जाकऽ ओ उल्टा साइड जा रहल छलथि। मतलब जे अनिल सिंहके बेटाके जे अपन शक छनि जे हँ एहिमे ड्राइवरके हाथ छै, या फेर स्थानीय लोकसब जाहि तरहसँ कहि रहल छलथि जे ड्राइवर जे छै से आरामसँ गाड़ी लऽ कऽ आगू दिस बढ़ि रहल छलै, तऽ फेर ई अन्दाजा लगायल जा सकै छै कि ड्राइवरके मिली भगत एहिमे सोचल जा सकै छै, ई सम्भावित छै। हमरा सब अपने मोने हमसब कोनो जज नहि छी कि ककरो जज कऽ सकिए जे ओकर हाथ हेबे करतै वा किछु छै। ई गहन जाँचके विषय छी आओर ई प्रशासनके काज छनि, मुदा ई अन्दाजा जरूर लगायल जा सकै छै कि जखन 3 गोटेके 60 राउंड गोली फायरिंग होइ छै, ताहिमे ओते 3 गोटेके ओते रास गोली लागै छनि, तऽ आखिर ड्राइवरके एकोटा किया नहि? ड्राइवरके की दोस्ती, ड्राइवरसँ की दोस्ती रहै फायरिंग करऽवला सबके जे हुनका एकोटा गोली नहि मारलकनि, पैरो तकमे नहि, हाथो तकमे नहि? तऽ कनि जे शक छै से जरूर जाइत छै। तऽ अहाँ सबके मने एखन डर लागैए ई जे एहन भेलैए ताहिके बादसँ? डर तऽ हेबे करतै। डर तऽ सहमायल जरूर छै, क्षेत्र सहमायल छै, फाँका जगह छै, एहिठाम एगो पुलिसके चौकियो दैके चाही जे कमसँ कम आदमीके आवाजाहीमे सुविधा होइ। एना अनदिना पुलिस के गाड़ी ताड़ी जाइ छै दने गस्ती? जाइ छै, कखनो कखनो जाइ छै। देखलहुँ बोर्ड लिखल छै, आओर की देखबै हम आर। कखनो काल जाइ छै। तऽ ओ जे गोली हमरा आरके घड़ी नहि यऽ, नहि डेट जे कोनो अन्दाज यऽ जे घड़ी कते देर बाद आयल हेतै? साहब कते देर, एगो एम्बुलेंस तऽ रोडे छै पासे करै छै, आब सब पर की छै हम खोलि कऽ तऽ चेक नहि करै छियै। ठीक छै, हिनका जते पता रहनि बात सही छै कि आब ओते टाइम देख कऽ तऽ नहि बता सकै छथिन जे कखन आयल हेतै या फेर जे भी किछु छलै। तऽ अनिल सिंहके बेटाके अनुसार कहबे केलथि हँ जे हमसब जखन स्पॉटपर पहुँचलहुँ, ओहिके बादो अपन पप्पाके जहन लऽ जाय चाहै छलियनि तऽ प्रशासन हमरा लऽ नहि जाय दै छलथि हँ, कियाकि हम देख रहल छलियै जे हमर पप्पाके साँस चलि रहल छनि, मुदा प्रशासन हमरा हुनका लऽ जायके अलाउ नहि कऽ रहल छलथि। बहुत जिद कऽ कऽ हम अपन पप्पाके अस्पताल तक लऽ गेलहुँ आओर ताहिके बाद हमर पप्पाके प्राण ओतऽ छूटि गेल। तऽ ई जे शिकायत रहै छै प्रशासनसँ, अगर प्रशासन ओतऽ पहुँच गेल छलखिन, अगर एको गोटा थानासँ आबि चुकल छलखिन, तऽ आखिर अस्पताल तक किया नहि लऽ गेल गेलनि हुनका सबके? जे जीव रहल छलखिन कमसँ कम ट्राई कयल जा सकै छलै। एहि तरहक जे कम्प्लेन सब छै से अक्सर जे छै मर्डर स्पॉटके बाद जे पीड़ित परिवार सब छथि हुनका सबसँ भेटैए, कियाकि लापरवाही प्रशासन के हर जगह देखल जा रहल छनि। ओ चाहे वक्त के बात करी, चाहे एक्टिवनेस के बात करी, या फेर हुनकर सबके जे अगर प्रशासन के एतेक रास तैनाती छनि तऽ आखिर कतऽ तैनात रहै छथि ओ सब? अक्सर जे एहन एहन घटना स्थल छै ओकर आसपास तक ओ सब नहि रहै छथि। आओर एखनो देखाए रहल छी कि घटना के स्थल छै, क्राइम स्पॉट छै, लेकिन ताहिके बावजूद हुनका सब द्वारा कोनो इंडिकेशन नहि लगायल गेल छै कि ठीक 6 दिन पहिले एतहि ट्रिपल मर्डर केस भेलैए आओर ओहन तरहक घटनाके अंजाम देल गेलैए जे सोचिओ कऽ हमरा अहाँके रोंगटा जे छै से खड़ा भऽ जाइत, ठाढ़ भऽ जाइत अछि जे आखिर की कोन तरहसँ ओहि समयमे की भेल हेतै जखन 3 गोटेके ताबड़तोड़ गोली चला कऽ हत्या कऽ देल गेल हेतनि। तऽ एहि केससँ जुड़ल अपडेट लऽ कऽ, आओर सबसँ बड़का बात छै कि प्रशासनसँ जरूर ई बातके उम्मीद कयल जा सकैत अछि कि ओसब एहि बातके, एहि क्राइमके गहन जाँच करथि आओर जे दोषी छथि हुनका सबके सख्तसँ सख्त सजा भेटनि, कियाकि आगू एहि दोषी सबके मानसिकता पर कनि प्रभाव पड़नाइ जरूरी छै। हुनका सबके जरूर अगर एहन तरहक सजा नहि भेटतै, ठोस सजा नहि भेटतै दोषी सबके, तऽ एहिसँ हुनका सबके मानसिक बल जे छै आओर बेसी जे छै से स्ट्रांग भेल जेतै आओर एहि तरहक हत्याकांड हमसब आए दिन सुनैत रहबै आ सुनिए रहल छियै। मधुबनी दरभंगामे जाहि तरहे बढ़ावा भऽ रहल छै एहि सब चीजके, हत्याकांड सबके, तऽ अन्दाजा लगायल जा सकै छै कि आबऽवला समयमे कतेक स्पीडसँ बढ़तै अगर एहि तरहक दोषीके सजा नहि भेटै छै। तऽ प्रशासनसँ उम्मीद करै छियनि कि एहि केसमे गहनसँ गहन जाँच होइ आओर दोषीके सजा भेटै। एहि केससँ जुड़ल अपडेट लऽ कऽ फेर आगू अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, दरभंगा। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।